अरे झरि गेलै महुआ हो हो हो। अरे झरि गेलै महुआ ला टकि गेलै आम यो। अरे झरि गेलै महुआ लटकि गेलै आम यो। आ राति दिन ओगरै छी नीक लेबै दाम यो। राति दिन ओगरै छी नीक लेबै दाम यो। अरे जे तोड़तै हमर आम दिन ओकर बाम यो। जे तोड़तै आम हमर दिन ओकरा बाम यो। राति दिन ओ गरै छी नीक लेबै दाम यो। राति दिन ओ गरै छी नीक लेबै दाम यो। राति दिन इकट्ठा केली हन आय आम के टिकला ओगरैत ओगरैत एक दिन में जे नीक जकाँ ओगरबै देखरेख करबै तब ने नीक दाम लेबै का आय। आ ताहि दुआरे रातिओ के ओतहि रहै छी दिनो के ओतहि रहै छी का, ताकि दूगो पैसा हुए दूगो टका हुए। के करतै एते, के करतै? हर साल जे है हमर ई गाछ जे बोमिया के फड़ै है हर साल, आ नीक पैसा हमरा दै है का। ताहि दुआरे जखने जे आम मजरै है तखने से हम जे है तब गरोथिया दऽ दै छियै। दू बेर पटेली हन दवाइ दऽ दऽ कऽ, दू बेर, तब ने टिकला सब ठहरल है आय। आ जँ नहि पटेबतियै तऽ एको गो टिकला रहितै? एको गो टिकला नहि रहितै का। ताहि दुआरे हम राति दिन एते पर इकट्ठा करब आ एतै बैसब एतै आराम करब। दाइ गे दाइ, जाइ छियै आम गाछीमे, आम देखै छियै फड़ल छै कि नहि फड़ल छै। एहिबेर तऽ आम ओनाहिए ओते फड़लै है, लेकिन कनि मनि तऽ जरूर हेतै फड़ल। हमरा खटमिठिए खाइके मन करै है बहुते दिनसँ। शरदुआके कहै छियै आनि दै लए, मरदबाके से आनि नहि दैए हमरा। जाइ छियै देखै लए, अगर ककरो गाछीमे मिलतै ने तऽ हम तोड़ि लेबै, आ नहि मिलतै तऽ हँ एते तऽ ध्यान एलै ढोरबा बुढ़बाके गाछीमे छै आम फड़ल, वएह बुढ़बा लगन जाइ छियै। अगर बुढ़बा हेतै तऽ माँगिए लेबै, आ नहि हेतै तऽ हम चोरा कऽ तोड़िए लेबै। की करबै तऽ हमरा एतेक मोन भऽ गेल कनि खटमिट्ठी खैतौ, कनि ओनाहिते छीलके खैतौ, ततेक हमरा मोन भऽ गेल हँ, मोन बौआइए एते जे किछु कहिए के नहि। बुझियौ आँय, एक जुग भऽ गेल आ एखन तक जे घर से नाश्ता पानी नहि भेजलक हन। आँय, ई छौड़ा जे हमर बेटा है जे बौए लग घुसियाल रहै है का, आ कनिको नहि परवाह है जे हमर बाप खेलक कि पी, खाना खेलक कि नहि खेलक, पानी पीलक कि नहि पीलक, कनिको परवाह नहि है का। बुझियौ तऽ भूखले कखनी तक गाछीमे रहबै, आमके ओकर बाही करैत कखन तक रहबै? माथा पति कऽ कऽ छोड़ि देलक ई दुनू प्राणी। खाली घरमे बनबै है घरेमे खाइ है, आ बुढ़बा खेलक कि नहि खेलक। काका के छै दाइ? आइ केकर पोती छै? हम पोती नहि छियै काका। के छी तऽ? हम पुतहु छियै। पुतहु छियै? हँ। अरे तोरी में आइ अतने गो यहाँ पुतहु छियै है, केकर धिया पुता छै? नाटक करै छै हमरा सामने में साड़ी पहिर कऽ? नहि काका, नाटक नहि करै छियै। बुझियौ बुझियौ तऽ एतने गो जनाना कतऽ से एलै हमरा गाँव में, कतऽ से एलै? तऽ गाँव में आनलकै तब ने एलियै हो। बुझियौ तऽ एक डेढ़े हाथ के होतै मात्रे। तऽ हमर घरो वाला कोन बड़का टाके छै। ओ मतलब केकर बाउ छियै यहाँ? हम से के नाम केना कहियन, लेकिन ससुर के नाम कहै छियन। बुझियौ की नाम है का? ससुर के गरखुद्दा के पुतौ छी। ओ बुझि गेलियै बुझि गेलियै बुझि गेलियै, कछुआ के बहू भेलियै यहाँ। हाँ, कछुआ के। देखियौ देखियौ देखियौ, हमरा तऽ पते नहि रहै का ऐं जे कछुआ के बहू अतने गो है। बुझियौ कनिया। हाँ। की काज? आउ बैसू बैसू, बोरा पर बैसू, बोरा पर बैसू। काम छै हमरा कनि हिनका से। बोरा पर आउ, बोरा पर आउ। कथी काम है इनका हमरा से? कहलियन कि हमरा खटमिट्ठी खाइके बड़ा मन करै छलै, तऽ सोचलियै कि ढोरबा कक्का के गाछीमे आम छै तऽ टिकला एगो मांगि लेतहुँ। टिकला दऽ कहै छियै? हाँ। बुझियौ टिकला तऽ बेट खौकी के बेटा सब की केलक हन, आँय लम्हर लम्हर टिकला सब जे है गाछ में से तोड़ि कऽ आय आ लऽ कऽ भागि गेल हनका। एहि ठाढ़िमे कमसँ कम जे 200 250 आम रहै। आ से देखियौ आय मुश्किल से देखियौ जाइ छै, मुश्किल से जे है 40-50 गो होतै, 40-50 गो। की कहै छी, तंग तबाह कऽ देलक है तू का धिया पुता सब जन्माबै है कोइ आ तंग करै है हमरा। बुझथिन तऽ घुमै छथिन तैयो तोड़ लै है। आइए। हाँ। तऽ ओ स्या पर यहाँ के सुख होइ है कि नहि? कोनो तरह के दिक्कतो होइ है? की कहै छथिन कक्का, बहुते दिक्कत होइया, बड़ दुख। दुख होइ है? हाँ। बुझियौ आइए, बियाह कऽ के लेलक हन यहाँ के तऽ घरवाला के सुख होइ के चाही, भरि इच्छा भोजन होइ के चाही, सिंगार पेटा होइ के चाही, नीक वस्त्र होइ के चाही, से सब नहि भेटै है? कुछो नहि, खाना पीना दै छै सरिया कऽ, नहि कपड़ा लत्ता दै छै, नहि एगो सिंगार पेटार दै छै। बड़ तकलीफ। इहो साड़ी देखै छथिन से हम नैहरे से आनने छी तऽ पहिरै छी। बुझियौ बुझियौ, बेचारी इहो साड़ी लहिरे के पेर रहलै हन आ एखन तक मर्दबा खै के नहि आनै देलकै। एते दुख सहै छी, केना सहल जाइ है अहाँके, केना सहल जाइ है? की करिए कक्का, देखै छियै देखै छियै, नहि हेतै तऽ भागि जेबै। अरे तोरी में बुझियौ, यानी मौगी के जे है मर्दबा पर कनिको भरोसा नहीं है जे हमरा खेपत कि नहीं खेपत। आइ किया नहीं कि अपना बारे में, किया नहीं हम अपना बारे में का से बात कऽ लै छी का। आइ सबसे पहिले बेटा पुतोह से राय लिए पड़तै, बेटा पुतोह से राय, तकर बाद एकरा डिटेल में बात कहबै। हाँ, कियाकि एकरा सएह पर सुख नहीं भेटै है। हाँ, आ भागै लए तैयार है का। आ बेटा पुतोह से जे बात भऽ जेतै फुसुर फुसुर बोलै छथिन तऽ अपने ओर कऽ लेबै। कक्का। हाँ हाँ हाँ। कथी बोलै छथिन फुसुर फुसुर? कुछो नहीं, कुछो नहीं कहलहुँ की। हाँ। जाओ कनिक देर में यहाँ आयब, बुझलियै? तऽ एक एको गो दऽ देथिन ने ताबे हम हाँ हाँ हाँ। खाइते देखियौ, चलि देखियौ, जेबै। केहन बात करै छी का? अखन नाश्ता पानी के टाइम है, हम जाइ छी घर, नाश्ता पानी कऽ के आयब। हाँ। है ना, तकर बाद यहाँ आयब ना तऽ हम अहाँके टिकला तोड़ि कऽ देब। अच्छा ठीक छै तऽ। ठीक है? ठीक छै, कहलियनि ताबे एगो दऽ देथिन, हम रास्तामे खाइते चलि जैती। बड़ा टुकला देखलियै तऽ मोन। अखनी नहि, अखनी नहि, अभी भोर के पहर है का, बुझलियै? बौनियो नहि भेलै हन। जा जाउ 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 जाउ। ओ बोहनी करै छथिन? बौनी करै नहि छियै, जते नीचा में खसै है सबके बीच है के बेचै छियै का, ओ बुझलियै? अच्छा ठीक छै तऽ। अखन तक नहि खसलै हन एको गो। जाउ जाउ, कहीं देर के बाद आयब। ठीक छै तऽ। अरे तोरी में मार जांग में ताली। एह बाप रे बाप, यह बात तऽ हम खोजै छली का, कियाकि बहु बेतरे हम छिछिया रहल छी का। दोसर के बहु के देखै छी तऽ सिहनता लगैया, कियाकि हमर जे है धोछिया मौगी सवेर सकाल मरि गेल आ तहिया से जे हम बुढ़ारी में काहि कटै छी का। नीक रहतै इएह मौगी से बात कऽ कऽ आ बात के फाइनल कऽ कऽ आ ठरसगाइ कऽ लेबै। जाइ छी बेटा पुतोह से बात कऽ लियै लए। हाँ, इएह लगन में जे है तुरंत सगाइ कऽ लेबै। बजर खसुआ कहीं के टटीवा सरधुआ के मांगले है एगो टुकला दऽ दे तऽ हमरा नहि देलक है। जाउ ने बाध नहि आयब, जो तू देखै छियो तू हमरा कते इंतजार करै छी, ताबे हम तोड़ै छियो आम। अहाँ जे कहै छलियै कटहर के तरकारी खायब, कटहर के तरकारी खायब, देखियौ बाजार से कटहर आनि देलियै अहाँके। जे किया कहै छलियै, हमरा कते दिन से मोन करै छलै जे कटहर के सब्जी खैती, आ यहाँ जे बना दै छियै तऽ मीठो फेल हो जाइ छै चिकन। अरे हाथ हाथ के बात होइए, कते आदमी की करत, खूब के तेल दऽ देत, मसाला दऽ देत, प्याज देत, लेकिन कोनो स्वाद नहि। आ हम तऽ कनिके तेल दऽ देब, कनिके प्याज आ गरम मसाला, खस्सी के मीट जेना होई है उहो से बुझियो ज्यादा टेस्टी लागत ई। तऽ वही से ने कटहर के कहली तरकारी। जे हम मसाला पी दै छी, अहाँ बनाउ अपने हाथे। अहाँके हाथ में तऽ बुझाइत रहे जादू होय के, बुझलियै? एते नीक से जे अहाँ बना दै छियै। तें दुआरे बढ़िया से बनबै छै, गरम मसाला और मिला के पूरा लहसुन और प्याज और डाल के एकदम टेस्टी से बनेबै, जेना मीट नहीं बनबै है तेना बनेबै। आ ये ई कटहर के कोपता जे कहै छै, बड़ी लेखन जे छानि के बनबै छै। हाँ हाँ। हमर माय बना दै छलै, बड़ा नीमन ए लगै छलै। तऽ आधा के तरकारी बना लेब, आधा के कोफ्ता बना लेबै। आहा, खाली कटहरे के कोफ्ता बनाबैत रह आ ओतऽ टिकला नहि होगा, सबटा आम खे जे गाछ में के जाय झाड़ के लऽ गेल छा छौरी सब। आय एखन को फिकर नहीं हो तोरा, उ गाछी तोहर नहीं है, हमरे है। तऽ तू कथी ला छह? आँय? हम सब घर में करै छै, कम से कम तूहू तऽ गाछी के देखभाल कर, आम के ओकरा टिकला देखा। आँय? आय हम ही माथा पर लऽ देब लादि कऽ, हम ही लऽ जेबै। माथा पर आय खाली भरि ढीर खा आ पड़ल रह। भरि भरि दिन रहै छी के ओहि आम के गाछ लग ओगरिया देने। आय जे दूगो आम रहतै तऽ बेटो खेतै पुतहु खेतै। अभी खाना बनलै जे लोटा लऽ के चलि एलह खाय ले? खाना खाय लए नहि एलियै हन। एह, कहलियै बौआ। की कह न। कथी के सब्जी बनबै छै? कटहर के तरकारी बनाबै छी आ भात बनबै छी। कटहर के सब्जी? हाँ। कहलियौ की, हाँ, हम सबटा बात बुझै छियै। तू कह देबा कि आम के गाछ बेच लेबै, टुकड़ा जे फड़ल है से किशन भोग वाला पी। अरे टिकला बेचे के बात नहीं कह हाँ, तऽ आर रहल कथी करबा? अपना खाय ला है ने एकेटा पेड़ है कनि किशन भोग। आँय? दोसर बात कहि रहल छियौ, बुझलिही? दोसर कोन बात कहब? कहलियौ कि जे हम सगाई कऽ लियौ, ठर सगाई। अरे तोरी बे, हो तू सने गेला कि सठिया गेला बुढ़वा? देखथिन बुढ़वा तऽ बाबूजी बुढ़ारी में सगाई करथुन? अरे तोरा बहू भेलौ तब ने बहू के सुख भोगै छै का, या तू सब्जी या भुजि रहली है ने बौआ मसाला पीसै हौ। आँय, तऽ हमरो संगे जे घरवाली हमर रहतै तऽ अकेले जे आँखि आँखि जे फोड़ै छै गाछीमे, तऽ हम सुतबै तऽ बेचारी हमर घरवाली ओकर। आयो, जब तक जुआन छला तब तक तऽ ई बारे में नहीं सोचला हा, आ जब जब बूढ़ भेल जाइ छै तब तक सठियाल जाइ छै हा। बुढ़ारी में तो घी ढारी करबह हा। आब हिनकर बेटा पुतोह भेलै या पोता पोती होइतन आ सबटा हिन शादी करथुन। तऽ आँ? चुप रहू अहाँ। आँय, अहाँ की जाने गेलियै दिल के बात? हम्म? दाइले भात खेला से नहीं होइ है का, औरो सुख चाही। अरे से आइ दालि तक भात पूछलियै खेला से अहाँ? नहीं होय तऽ हेतै कटहर के तरकारी बनाइए रहल छियै। बाप रे बाप, अरे तरकारी के बात नहीं है, दालि भात तरकारी खा के पेट भरि लेबै। सुनथिन ने लेकिन जे बाबूजी? मन में बात है से ओकर समस्या के हल भऽ जेतै। आँय, देखा, तोरा अगर दिक्कत होई है कि आम हम नहीं ओगरी, तो हम दोनों प्राणी मचन्ना गाड़ कोते रहबै, तू ही घर में खाना पीना बनाबा आ हम दोनों प्राणी ओता रात के सुतबै। देख बौआ, तू चाहै छै कि हमर जे सुख जाय, हम सुख नहीं करी, तू चाहै छै दोनों प्राणी, आ नहीं तऽ बिलल्ला होइत रही हम। बाबू उठा। दोसरा के बहु देखै कोनो छियै जो ओकरा सुखो सिहन्ता सरदा जे लगैया। होए ना तो उमरे पर ई सब शोभा दैये। अभी तोहर उमर है कि राम भजन करा, हरे कृष्णा करा, नहीं होता 2000 रुपया 4000 रुपया हमरा से ल ला, सिमरिया चल जा स्नान करे, आ नहीं तो चल जा मथुरा वृंदावन चल जा, आ नहीं तो अयोध्या चल जा, भगवान के नाम ला ई उम्र में। आ की तू ठरसा गाय के बात तू करै अखनी हमरा आधार कार्ड में उम्र बचल है क, अखनी तऽ हमरा खेले खेला के समय है। देखियौ, देखियौ। हाँ। ई देखियौ। बात ठीके कहै छियनि बाबूजी। हम हुन चाहै कहै छी- छथुन से गलत नहि कहै छथुन। चुप रहू। अखनो हमरा कबड्डी खेले के मन करे है, गोली खेले के मन करे है। आँय, तऽ रोकि देबियै अहाँ? एहि उम्र में हम मटर पनीर नहि खा सकै छी। हाँ तो पनीर खाए ला के तोरा मना करे है, लेकिन एहि उम्र में ठर सगाई आ सगाई नहीं करे के जरूरी है। जा चुपचाप आम गरिया। नहीं खुआ देबी तू हमरा। नहीं, तू जा एतऽ से। ठर सगाई नहीं हुए देबी तू। नहीं हुए देबा त नहीं हुए देबा, जा। ठीक है, जा। तू रात दोनों प्राणी घरे में, हम चल लिया हुआ, चल लिया। ई बुढ़वा बुढ़ौरा के कतऽ से ई सब बात दिमाग में आबे से नहीं जाए। आ देखियौ ने, अच्छा बात नहीं, सीताराम सीताराम जपती कै, राम राम जपती कै, मठ मंदिर में पूजा पाठ करती से उहे नहीं ने कहै सुझाई छी। है। अठर सगाई बाबूजी के केना सुझाई हमरा छी? बुझाय कि बूढ़ भऽ गेलै तऽ सठियाल जाइ है, बुझलियै? जब जब बूढ़ नहि लोक होइ तऽ बच्चा वाला दिमाग होइ, तऽ से बुढ़वा के बच्चा वाला दिमाग भऽ गेलै हँ। आ ये गांव घर के लोग की कहते से देखी ना। की कहते कि चले नहि देत हमरा। टूटबो नहि करे है, चढ़े तऽ गेली लेकिन उतरब केना? आमो जे टूटे तऽ बुझते टूटि गेल आम, सेहो नहि टूटे है। तऽ टूटि तऽ जेतै, ओ तऽ बुझै छै तोड़ियो देबै केहन तऽ, लेकिन हम उतरबै केना? उतरबै केना? बाप रे, बुढ़वा कैमरो से आबि जेतै तऽ बाप रे, बुढ़वा हमरा बेजतियो करत। आब मुँह खाना छुटा बुढ़वा पीना छै तऽ गाय रोपै है तखन तेहन छै से। अरे तोरी में देखा देखा, ई मौगी के शौक देखा। हाय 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 मौगी, हाय। नीचा उतर, नीचा उतर, नीचा। अखनी बात फाइनलो नहीं भेलै आ यहाँ गाछ पर चलि गेलै आम तोड़ै लए। आय, नीचा उतरो, नीचा उतरो, नीचा उतरो। अहाँके ई कोन शौक भारी भेल ये आय जे ई आम पर चढ़ि के यहाँ टिकट तोड़ रहल ये? काका, हम सोचले कि ई घर चलि गेलखिन तऽ एगो तोड़ि लै छी ताबे खाय दुआरे। नीचा उतरो। कहलकै शौख दीदा लरम बुटिया खोरे से यहाँ नून रोटी। आय, आम के पेड़ हमर आ छड़प गेल आम तोड़ै लए। अहाँ कथा ना बोलै छथिन काका। नीचा उतरो। कहलनि कि हाँ, कनि हमरा उतारि देथिन ने। बुझियौ, बुझियौ। आय, ई बेटी पुतहु के हम उतारियौ गाछ पर से? चढ़लियै यहाँ केना ऊपर? चढ़े बेर में तऽ चढ़ि गेलियै काका, लेकिन उतरे बेर में हमरा डर लागल। बुझियौ, बुझियौ। आओ, आओ कन्हा पर। कन्हा पर? हाँ, कन्हा पर आओ, ओरिया कऽ। बुझियौ आह, कतेक भारी छली अहाँ ये हवा छूटि गेल हमरा। काका के हवा हरकत छूटि गेल। केलखिन एकदम से एहने पाद छथिन। खैर ओ सब बात छोड़ू, कहलहुँ की हाँ सुनू सुनू, हाँ अहाँके तऽ अपना स्या पर सुखे नहि होइ है का। हाँ आँय। हाँ आ जब सुख नहि होइ है तऽ ओहन स्या रहि कऽ कोन फायदा? आँय, स्या कथी लए लोक करै है का? सुख खातिर ना। आ, हिनकर कह के की मतलब है? कहली कि हमरो धोथिया बहु जे है बहुत दिन पहिले मरि गेलै। अच्छा। बुझलियै? तहिया से काय कटै छी, मनमे सोचि रहल छी कि एखनो हमरा बहु भऽ जैतै तऽ हम ओकरा सगाइ कऽ कऽ घर बसा लितियै का, तऽ एहन कोइ भेटलै नहि, बुझलियै? ताहि दुआरे अहाँके कहै छी जे हमरासँ सगाइ कऽ लिअ, किएकि अहाँके सएह पर सुख होइ नहि है, से अहाँके भरपाइ करै नहि है, आ हम अहाँके पूरा भरपाइ करब का। हाँ ई बात तऽ ठीके कहै छथिन। लेकिन ई बियाह अहाँ कथी? क्रिया खा कहै छी का? हाँ, हमर क्रिया केलक खाइ छथिन। टाइम से अहाँके मुर्गा, टाइम से अंडा, टाइम से मछली, बुझलियै? हॉर्लिक्स 2 किलो का, दूध के उठाना, फूल के बिछौना, बुझलियै? सब लगा देब। की राजी छियै? ई बात ठीके है। ठीक है ना? हमरा से अगर सगाई भऽ जाए तऽ खुश रहबै ना? हाँ। जय हो, जय हो देवी देवता, हमरा पर सहाय भऽ गेला, तू सहाय भऽ गेला। अहिना दिन दुगुना राति चौगुना करैत रह। गेदा है गेदा, ई बुढ़बा तऽ बुझा गेल, पटिया गेल हमरा से। ओ बजर खसुआ के छोड़िए दे छा, चलि जाइ छी, कन सबसे बने भागि जाइ छी। किया तऽ ई बुढ़बा आमो खिएतक आ मीट मछली सब देतै खाइ लए। चलिए जाबे के जाबे, ठीक है छी। चलो आब जे है देर कोनो बात के नहीं करे के है, अतः से दुनू आदमी फिरार भऽ जाओ। ठीक। अगर अहाँके अंगना लऽ जेबै तऽ बेटा पुतोह हमरा रहे नहि देत, बुझली? हाँ। तें दुआरे अतः से दुनू आदमी जेबै रोड पर, गाड़ी धरबै। हाँ। है ना, आ सीधे दिल्ली निकलि जेबै। हिनका बेटा पुतोह? बेटा पुतोह है तऽ घर पर है ना, आ वहाँ लऽ जेबै तऽ अहाँके रखतै नहि। हाँ। ताहि दुआरे हम सब घर जेबे नहि करबै की। ठीक छै, ठीक छै। आ ताहि रास्ता पर गाड़ी पकड़ि कऽ हाँ। आ दिल्ली चलि जेबै। हाँ, ठीक है? हाँ ठीक। आउ आउ जल्दी, चलू जल्दी। कन्हा पर? हाँ हाँ चलिए। बुझते चलते ना। एहि दुआरे कान्हा पर अहाँके चढ़ा रहल छी हाँ। जे लोक सब बुझतै की जे दादा अपना पोती के कान्हा पर चढ़ेने है, बुझलियै? दादा पोती के चढ़े रहे? हाँ लोक बुझतै, लेकिन दुनू आदमी तऽ से बहु रहबै, से बात। ताहि दुआरे आउ जल्दी, आउ जल्दी, आउ। हाँ हाँ चल चल चल। बनल है बाजी, बहु भऽ गेलै राजी। बुझियौ ई नया रेडियो छलै जकरा देखियौ टेप मारि देलकै। ये कहाँ गेलौ ये? कथी खाइ छियै ये? ये टेप के मारि देलकै हन नया रेडियो के। टेप किया मारि देलकै? जे मछली जे बनल छलै। हाँ। तऽ ई कोठी पर धोने छलियै ये कहीं बाजा। हाँ। आ मछली नीचा में झाँपने छलियै ये, आ बिलाइ जे दुनू कूदै छलै से कूदते कूदते रेडियो पर गिर गेलै मछली खाय के। बाप रे बाप, तू बताइया कम से कम रेडियो उडी के तो हम कते महंगा खरीद के लायल रहिए। समाचार सुनै छलियै, न्यूज सुनै छलियै, क्या गो गांव में आगि लग गेलै हन, कते आदमी सब झरक के मरि गेलै, आब एहिमे कथी सुनि आवाज एतै? एक के गेला आग हमरा के देह में रे मंगा सा। जा जा जा। रे बाप के तू समझा कि नहीं रे? आय जा, आय, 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 नोन बढ़ा के छोड़ने छी रे। आय, की भेल? आय, हमरा बहू ला के, हमरा बहू के उड़े लागलो। आय। तोरा बहू के उड़ाय के ओ रे तोर बाप, तोर बाप। आय। देखियौ, सर, देखियौ। तोरे छो मोन बढ़ाना हो। जे बात आय। के डर छलै से बात आखिर भइए गेलै ना, भइए गेलै ना। हैं? आ ये बाबूजी बुढ़ारी में हम नहीं सोचने छलियै जे केकरो लेके भागियो टा जतै। ताहि दुआरे बुढ़वा कहै हैं? छलै कि हम ठरसा गाय करब, हैं? ठरसा गाय करब आई। हाँ, तोर छो मन बढ़ाना हो, बुली। हमर कथी मन बड़ा? तोहर बहु सैतन में हो। हाँ। नैन गो का भुटिया ओते बड़का 75 मर्दवा के लके भाग रे गेल। हमर कनिया का बहू रहे, तब तोर बाप लाग किया भागलो है? अब तीन हमर टा बाप- बेंग छी एखन कूदै छथिन। अरे घर में आगि लगा देबो, कोरो कोरो फाड़ देबो। घर में तो आगि लगा दो, कथी के आगि लगा दो घर में? हाँ। जे करको तकरा पकड़ी। अरे तोरा घर में कोई ना करतो, तू छोड़ दबी हैं? से किया छोड़बै? तोहर बहू पहले सैतन में हो, हैं? कहल में हो तोहर बहू। यही बेंगची लेकन जे कूदै छथिन हिनकर दादी, बाबरी- अथी नहि दादी करू। होतै तब ने हमर ससुर लेखा गेलो। एक राति के तऽ बागरी हइये है कर। घुट्टी में घुट्टी ऐ, लेखा। हमर न बहू घुटिया, आ तोर कोर ससुर अथी जमान हो ना। ओरो जमान है तऽ बूढ़ बूढ़ है, सूढ़, बूढ़ सूढ़ रह के है, ई करम करतो है। तऽ कमी गेल तोरा होतै बहू में बूढ़ हो। सूढ़ जरे तब ने गेलै या। केनाहिते चलि गेलै, आँय? आ जाइ छौ पंचायती बतेबो सबके घर गराली बेचबा देबो। हाँ तो जो जे करे के से कर। जुर्माना लगबेबो रे। हाँ जो। ठीक हो तू। जो अपन बो कहल में है ये नहीं है दोसर के तो एती करेला। आ देखे देखियौ। की होतै। आखिर नाक कान कटा देलकै ने बुढ़बा की कहतै आब लोग सब गांव समाज के लोग सब चले नहीं देते कि मंगला के बाबू जे है कछुआ के बहू के लके भाग गेलै। अरे मंगला, हाँ सर। तोहर बाप जे ई किरदानी केलकौ हन, किया ने समझली बाप के? हाँ। अरे हम की कहू, हम तऽ समझाबै समझाबै थेथर भऽ गेलियै। आँय? घोड़ा जी, अहाँ केहन छी? हाँ, उमर बीत गेल आ नाक लगले है यौ। हाँ, एहि उमर में तऽ विवाह के लिए अहाँके नीक लागैया? अहाँके पास में बेटा पुतहु या, हाँ, अहाँ जे विवाह कऽ लेलियै एहि उमर में, आ ई कछुआ के घर वाले लोग भगा के जाइ छलै स्टेशन में पकड़लहुँ हँ अहाँके, से किया केलहुँ एहन करदानी? देखियौ, कदम उठावे से पहले अपना बेटा पुतोह से पूछने रहिए जे बौआ हमरा जे सगाई करा दे। हाँ, तो ई दुनू नहीं मानलै, ताहि दुआरे हमरा कदम उठावे पड़ल। एक पाँव है कचरी पे, आ कचरी खा के सोचै छियौ। बुढ़ारी में ए यौ, बुढ़ारी में घिउडारी करै बुढ़ारी में छियै। बेटा पुतोह एकरा फेर से एकटा सगाई करा देतै, बैंड बाजा डीजे बजा के एकरा बियाह करा देतै बेटा हाँ पुतोह। मंगला, अहाँ जे बुजुर्ग आदमी हो गए एहन गलती करबै तऽ आइ काल्हि के बच्चा सब की सिखतै यौ भैया? की सिखतै से कहियौ अहाँ। गलत केलकै हन ना? ए, बूढ़ा आदमी एहन काम केलकै हन तऽ बच्चो नहि एकरा देखे सिखतै। ओनाहितो हमरा आइ उमर में के पूछे वाला छलै, के बियाह करे वाला छलै का? आइ तऽ अहाँ गलत कदम किया उठेलियै? 55 बरस उमर हमर भऽ रहल है, लेकिन ई बेचारी के से सुख नहीं दै छलै तऽ कहलकै जे ई अगर सुख देथिन एकरा संगे हम जेबै, तें दुआरे हम कहलियै सर लगा के कॉलेज। एक मिनट। गलती तऽ कछुआ के बहू में है नहीं ना। नहीं, ताली तो कछुआ के एक बहू हाथे संभाल में नहीं ताली भेलै। एक हाथे नहीं बोले, सही कहे मंगला, ताली एक हाथे नहीं बोले है, ताली बजावे के दुनू हाथ के जरूरत पड़े। ए चुनमुनिया देवी, अहाँ अहाँ तो शादीशुदा छलियै, पर अहाँ के पति रहते हुए दूसरा शादी किया केले बुढ़वा से? है कहू ना, किया गलती केलियै अहाँ ये? सरपंच जी, हम गेलियै आम मांगे ला, बुझलखिन ना? हम कहलियै कि जे हमरा एगो टुकला दऽ देथिन, हमरा आम खाइके मन करै है। तऽ ई कहलखिन कि पहिले हम टुकला तऽ देब, लेकिन अहाँ पहिले बताउ कहानी। हे। हम अपन बतेलियै। हे, आम तो भटेर मार्केट में मिले है, घर वाला के दिए, घर वाला ला दी। आम के तऽ खा के ज्यादा शौक लगा खट्टा खा के। अहाँ जे गलती केलियै, ई घोड़ा जे गलती केलकै, ई के समाज में बढ़तै कि नहि बढ़तै? पड़तै नहि तऽ देखा देखी से सब पड़तै। मंगला, की कहै छी हमरा अब तू कहू ना। की चाहे से कह। हम की कहब, एकटा पंचायत के सामने पंच के सामने बैसल छी, जे डिसाइड अहाँ सब करबै से हम मानै ला तैयार छी। सरपंच साहब, हाँ। और कोई नहीं मिले चोबा लगबे, हमरे बहु मिले चोबा लगबे। तोरो बहु तऽ तेहने हाँ। छौ। अबे तोरो बाबा तेहने छौ, केकरा हम गलती दियै? मंगला, हाँ, देख सरपंच अपना साहब। समाज में जे लड़का लड़की गलती करे है तो ओकरा सजा मिले ले, जाने छी ना तू? से तऽ जानबे करै छी। हाँ, 50 कर्ची लागे है, 50,000 जुर्माना लागे है, से जाने छी ना? ओह, तऽ धिया पुता के अहाँ करची से मारबै? आओ जे मारब। ससुर के मारबै अहाँ करची से? हाँ, मारब। मारत ना, छोड़ दे। 100 कर्ची मारब आप। हमहूँ यहाँ पर समाज के लोग छी तऽ बुझली कि नहि बुझली, हमरा कोनो स्थान दिया कि दुनू प्राणी राज भोगू। देखिए जे देखिए जे की कह हमहूँ देख रहल छी रे, समाज में अहाँ जगह मांगि रहल छी। एक तऽ गलती केलियै अहाँ, समाज में जगह मांगे छियै। ओ कुकर्मा बाप के हम की कहिए, की कहिए? पिलुआ फरतै कीड़ा धरतै बुढ़वा बुढ़ौरा मरतै तऽ रे हैं? रे, केहन छा तू निडरदा बेदरदा? बाबू कहै छै कीड़ा फरतै पिलुआ आब फरतै तऽ की? दुनू प्राणी के हाँ। एक साथ कर दियो आ बूढ़ा के साइड करू। हाँ। सही बात। जे ई समाज में गलत भे भी जैते ना ई हाँ, सब। आ जुर्माना तऽ लेबे करबै यौ। आ जुर्माना करू ओकर बेटा पर हाँ। कि आदत छूटतै। अच्छा, कते करियै? 51,000 रुपया कऽ दियै। हाँ, 51,000 रुपया। 1 लाख रुपया सब में। नहीं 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 नहीं, गरीब आदमी है, गरीब है। सजा सजा हो जाए। सजा सही बात। 51,000 रुपया। हाँ। आ 10 सोटा दियो कच्चा कर्ची से। एकदम। आदत छूटते समाज में ई सब आदत छूटे। एकदम उचित बात। बिल्कुल सही बात। ठीक कहै छियै, समाज सब ठीक कहै छियै अहाँ। मंगला। हाँ, कहू ना। देख, सब गोरा हम सब विचार लेलियै हन, 51,000 रुपया जुर्माना लगलो आ कहै छथिन कि जड़ सोता मारा तोरा बाप के। मारियौ। देखियौ। एहन बात नहि, एहन बात। देखियौ, कतऽ से 51,000 रुपया दू? गरीब आदमी छी कर आँय, कतऽ से दू? खाय के अब व्यवस्था कतऽ से हमरा दही? चाहिए बाप नहीं तोहर है। गलती केलको हन तऽ ओकर हरजाना तू तोरा जमीन भुगतै बेच पड़तौ। के दही, घर बेच के दही या कुछो कर के ओना दही। छोड़ देबै तऽ सब पैज लेते रहे। ओहि जे कुकरम के लिए पूछलियै उजर बन्हा दे बेटा पुतौ के, कुकरुम कर के बेटा पुतौ के फांस पर चढ़ा देला। नहीं, 51,000 रुपया हम कतऽ से दिए जन जुर्माना? ई बुढ़ारी ने घिउ ढारी कर छलै, शौक ताकै छलै। घिरधारी करे के आ दुनू से आबो के गला में फांस लगवा देलकै। समाज में हम कह दै छी मरतै करतै कुछ भी होतै, एकर क्रियाक्रम सुई श्राद्ध हम सब नहि करबै। घर में बेटा पुतहु मरि गेलै, घर में अहाँ सब जानू। हम अहाँके जतऽ से होतै कर्जा उठा के ऋण ब्याज पर लऽ के जेना होतै तेना हम अहाँ सबके पैसा में 51,000 रुपया दऽ देब, लेकिन बुढ़बा के हम नहि रखबै। चल चलू। ये छोड़ना रे। नाक कान तऽ तू हमर कटाइए देला, पर पंचायत तू हमरा पर बैठवा देला, 51,000 रुपया जुर्माना हमरा लागि गेल। आँय, आब की करू? तू हमर बाप छह, हम तोहर बेटा छियै, हमर जे कर्तव्य है से तऽ हमरा करही पड़तै, करही पड़तै। ताहि दुआरे जे है आब तोरा घर दुआर जायके कोनो जरूरी नहीं है। एतऽ हम बोरा बिछा दै छियै, एतऽ बैठा बैठा। अतै रहू, कौआ काठी नहीं तऽ बैठल। हाँ, कौआ काटने कथी आम हो गेलै तऽ रहिह। एते पर तोहर खाना पानी समय पर चलि एता आ यहाँ से तोरा कतौ घसके के नहीं है, बुझलह? ठीक है, जो जो अथे पर मर आवा जिया, हम अतै रहब। मरबहा कथी ले? तबियत खराब होता तऽ तू हमरा कहि दिह, डॉक्टर से दवाई सुइया सब करा देबा। लेकिन ई गलती केला फेर उ गलती दोबारा नहीं होय के चाही, दोहराबे के नहीं चाही। कते हम गांव समाज में हमरा मुँह मुड़ी नीचा तू करवा देला, मुँह देखावे के लायक नहीं हम रहली। जनी जैसी तनी थू थू करे कि मंगला के बाप एहन भऽ गेलै, मंगला के बाप ओहन भऽ गेलै। ई सब प्रतिष्ठा पर पड़े है ना, इज्जत प्रतिष्ठा पर पड़े है ना, ताहि दुआरे एहन गलती सब नहीं करिए। हम जाइ छियै। ठीक है, जो। जाइ छियै, एते रही है। जो, प्रतिष्ठा पर तोरा लागल हो का आ तऽ बाप के दुख हो से नहीं तोरा फिकिर हो रे। तोरा बात मानबौ हम? तोरे बात आय न तोहर बात मानबौ न समाज के बात मानबै। हमरा जेना जेना मन करत तेना तेना करब। हाँ, न प्यार जे आइ तक झुकले हन न कहियो झुकतै, आ जब जब प्यार पर पहरा भेले हन प्यार और गहरा भेले हन। ताहि दुआरे हम चाहै छी कि लैला मजनू आ हीर रांझा के नहीं इतिहास में अपन प्यार के नाम दर्ज करी। जेहन गलती अहाँ केलियै, आइके बाद एहन गलती नहि करब। गाँव समाज में हमर मुड़ी झुकि गेल। की में कमी देली बोलू? तऽ पहिला गलती रहते माफ करि देली, बुझलियै? जाओ, चुपचाप खाओ पीऊ सुतू जाके। पूरा घिना देलक, घिना नाम घिना देलक, नाक कटा देलक हमर। बहुत तऽ समझा देलू सार बुढ़वा के, ढोरवा बुढ़वा के चाल से मना ठीक नहीं है, कोनो बहाना से मिले ला आबि जा। ऐसे बढ़िया हम चौकी तर में घुसि के आ देखैत रह। आइ आबे दे, जखने अइले कि दबोच लेबै। आया आया, तुहे रवि के हमिए रहबो आ। अरे तोरी में अंगना घर में कोई नहीं है का? आय, पूरा बनल है बाजी, पूरा बनल है बाजी का। कहाँ गेलै चुनमुनिया? चुनमुनिया देवी कतऽ गेलै? सार बुढ़वा से बात के डर रहे, अब यहाँ बात भए गेल। हाँ, आइ तऽ जाल में माछ फंसिए गेल। अरे तोरी में अहुँछिया बेचारी काटि रहलै हन अहुँछिया, लेकिन हमहूँ ओकरा खातिर अहुँछिया काटि रहल छी। बेचारीके नींद नहि भऽ रहलै हन। तेँ दुआरे तऽ एलियै हन हम, तेँ दुआरे तऽ हमहूँ एलियै हन का। जाइ छी घरेमे, घरेमे जाइ छी आ बतिया कऽ दुनू आदमी फिरार भऽ जेबै। सार तू हमरा कनिया लाग फरार हेबी, हम तोरा दुनिया से फरार कर देब। अखन जाइ छी, 10 आदमी के हम बोला के आबै छी आ तोरा हम देखी फरार करबा कुटबे आबै। सार तू तोरा मन बढ़ि गेलो, आइ मन तोड़ गेलो। तोहर दादा ने मरा, आइ के बाद तू हमरा घर के इधर झकबी। आइ तू सार बंद रह, हम 10 गो आदमी बोला के आबै छी। कब से बिछड़े हुए हम आज घर में आके मिले, कम से बिछड़े, कम से बिछड़े। अहाँ बिना हमरा जे है नींद नहीं अबै छल, ठीक से खाना नहीं नीक लगै छल, पानी नहीं नीक लगै छल। बेटा हमर गाछी में जाकर दयाल आम गाछी में जे एतै पर रह। मंगला। हाँ सर। तू अपना बाप के समझावे के ना चाहिए। अरे हम तऽ समझाबै समझाबै फेफर भऽ गेलियै। ओना के हम घर छोड़ा के ओकरा जे आम गाछी में बैठा देलियै बोरा पर, कहलियै जे एतऽ रह, खाना पीना सब तोरा ओते पर एता, आ से देखा केना नहि केना फेर ओकरा मौगी बहुत तर तब ओते दंड जुर्माना एते दंड ओते दंड जुर्माना लगले तभी भी हमरा आँखि के सामने घर घुसल। बुझी तऽ अरे सरकारी तोर बाप बोर्ड बनेले, ई मंगला तोर बोर्ड बाप बनेले। सुधरतौ कि नहि सुधरतौ? अरे से की कह ना। कहै छी सरपंच बाबू, चस्कल जिया चस्कल मुंह बाम ने कसे वाला है से उ सरपंच चस्कल बाबू रे, ओकरा टांग हाथ खेने पकड़ के पीने विकलांग बना नहीं, दियौ। कान हाथ नहीं, मंगला। एहन गलत काम या तोर बाप रहतौ ई समाज में या तू ही दुनू प्राणी लगे समाज में, से कह पहले बात। ओकरा गाँव से बाहर दै छै। की कहै लए चाहै छी? अरे यहाँ सब जे कहबै से हेतै। अखन जे घर में चलेलखिन आ हमर सैन जे देखतन तऽ हिनका नहि कुछ करता। कुछो नहि करतै, कुछो नहि करतै। आओ सरपंच साहब, आओ। रे कचुआ जो देखियौ अंदर में निकल के पड़ा। हम जा, अहाँ जाइयो, अहाँ आँख के सामने देख लियो। रे सरबा, हम जेबै। हाँ, जाइयो, अहाँ जाइयो। केहन अवस्था में होतै, केहन अवस्था में नहीं होतै, ए, हम देखबै तऽ हमर दाँती लग जाए। ए, बहुत तोहार होने जबही ना तू तोहर देखी ना बाबा गलत तू हो। जबही ना रे। आ फिर हम जब आर कहबे कि गलत है ना, झूठ बोला हमरे बहुत क्या के बता। अरे दुनू पकड़े के रखे। हाथ पकड़ने है दुनू के। सुल्तान अंगना में दुनू देखे छे ना। बाप रे बा, नाक कान कटा के फेर धऽ देलक। हम किया नहीं गेली जे बाबूजी एते इहो समझाबे करतनि के बावजूद करथिन, देखियो हाँ? फेर ओकरा घर में ढुकि गेलै। आ देखी तोर बाप छबे आलो, देखी देखियो, देखियो सरपंच साहब, देखियो आँख के सामने। शरम होया कि नहीं होया अहाँके यौ? हैं? बार बार अपना बेटा पुतोह के बेइज्जती करबा में लागल छियै। चुल्लू भर पानी में जाके डूब के मर जाओ अहाँ। बाबूजी के कथी के शरम हो ना? अखन तऽ हमर सबके समाज में कता है ना बेटी पुतोह होला। हाँ हाँ, एकरा में तनिया ना बस बस छी, तोरे बहु में गलती हो, हाँ, आके ससुर के गलती ना, आँख के सामने हमरा घर में अरे हमर बाबू एले तऽ तोर बाप किया तोरा साथे ढुकि गेलै घर में? किया ढुकि गेलै? तो तोर बाप तोरा हाँ, हमर बहुत सुतल ना घर में ई सब। सुतल छै तऽ हल्ला किया नहि केले लोक के? हाँ? हल्ला के हमर सैन तऽ देखबे करबै। से देखबे करके हल्ला करै छै। दुनू के तीत मित बैठल है। तोर ठीक है, कैसे हो गए तोरा हल्ला नहीं चस्कल रहे। दिया चस्कल मुंह बाम ने कसे तो चस्कल है दुनू पर। ए ये खबर है, बात ना बोलत। हाँ? यौ, छोड़े दियौ। समझा के गेल। छोड़ सरपंच साहब, हाथी बजे अब अहाँ एहि गाँव में नहीं रह सकते, गाँव के सीमा से बाहर जाओ अहाँ। ए अहाँ हमरा पर नहीं बोलू। कोनो मौगी कोनो मर्दावा के घर में नहीं घुसत है तो मजा ले कोनो मर्दावा के घर में घुस जतै। हाँ? तू घुसावत हरी। अरे चस्कल है परकल है दुनू, दुनू खेने पीने है ना, तो चस्कल है परकल है दुनू। अहाँ एको बेर हल्ला करियै? अहाँ अपना घर लाके कहली जे हमरा घर में आ गए। ओए साइड में, ओए साइड में। झगड़ा लड़की करै छै अहाँ सब। हम केना हल्ला करब? हम नींद में बुझबै। बढ़िया काम केलहुँ। केहन छी घोड़ा बीत के नींद में नहीं बुझबै हैं कि से अहाँके बुढ़बा है। है, एक बेर भेलै, दू बेर भेलै, ई की छै बार बार के ड्रामा? ई एकरा बेटा रुपया ला के छोड़ देने गांव के रहियै। नाम घिना देलकै सब, गांव के नाम हंसा देलकै दुनू मिल के। बुढ़वा के ऐसा है। नीक है कि दुनू के बियाह करा दियौ आ गांव से निकाल दियौ। खबरदार मंगला, एहन बात तुम्हारा बजिया नहीं। ई गांव समाज में एहन बियाह होय नहीं छै। त की करबै सरपंच बाबू? दुनू के लीला देखैत रहबै गांव समाज में दिन की भर? करबै, अब सर से पानी उठ चुकल हन अब। तू तऽ कहावत सुनते है भी जे चस्कल जी आ बहसल गाय बाम नहि कसै है, से हमरा बाम नहि कसा रहल हन, बुझले? दिल है कि मान देखा, देखा, देखा। सामने में यौ यौ, हम तऽ कहै छी टांग हाथ तोड़ के अब यो मन बड़ला मन। देखू, बड़ बुजुर्ग छी ताहि दुआरे छोड़ै छी, आ नहि तऽ टांग हाथ तोड़ के बैठा दी। बैठाइए दियौ हैं? बुझली ना? निकालू यो सब, सब। आबू ते नहि तऽ तोड़ दिए टांग हाथ। एहिके लेल छुरी चलते चलते हमरा गला पर चला लेबै हम, लेकिन हम चुनमुनिया देवी के नहीं छोड़ सकै छी। चल हम तऽ कहै छी हाथ पकड़ि निकालू बाहर, निकालू। ए, बहुत भऽ गेल, बहुत भऽ गेल। एना नहि होतै बुझले, एकरा गर्दन में फांसी लगा के आ सीधे लटकाइए दै छै बनेरी। मारि दे। सुनी हम अइया घिरौना सुनबे मारले करके की करबै? एकटा उ पाप करके अहाँ पाप करबै, गांव से निकाल दियौ, नहीं रहतै घर अगना ले भीख लेब। दुख मांग के कतौ खेता भटक के। निकाल दियौ। से होतै। करम करते तऽ फल ओहने ने मिलतै। चल बोरिया बिस्तर कर दऽ दै छी। बोरिया चल, चल। छोड़ दिया, बेटा पुतोह मरि छोड़ गेलै। दिया हमरा। निकला तू। छोड़ दिया हमरा। चल ये, चल चल। बेटा पुतोह बुझिया कि मरि गेलै आ तू हमरो लिया मरि गेला। एक बेर तू, दू दू बेर तू नाम हमर घी देला। चल चल चल, छोड़ दियो एकरा। चलू सरपंच बाबू, की देखै छी? देखलिए दर्शक बंधु, कते बड़का गलती कऽ लेलिए हम। यौ सरकार, कोनो चीज जे उमरे पर सूट करै है, बुझलिए कि नहि बुझलिए? अब हम चाहले कि बुढ़ारी में घिढारी करी, से बात संभव है? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब। अपन मान मर्यादा प्रतिष्ठा के बचा के कोनो काज करब।